अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। मैथिल पुनर्जागरण प्रकाश के दिस सँ अपने सब गोटे के महाशिवरात्रि के हार्दिक शुभकामना। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शनि दिन ब्रह्मपुत्र नदी के ऊपर कुमार भास्कर वर्मा सेतु के उद्घाटन केलनि। ई आधुनिक पुल गुवाहाटी के उत्तर गुवाहाटी सँ जोड़ैत अछि आ क्षेत्रक कनेक्टिविटी के नव गति प्रदान करैत अछि। अपने के जनतब दऽ दी जे 2.86 किलोमीटर पैघ 6 लेन वाला extra dose pre stressed concrete पुल के निर्माण लगभग 3030 करोड़ के लागत सँ कयल गेल अछि। ई पूर्वोत्तर भारत के पहिल एक्स्ट्रा डोज पुल अछि। एकरा पूरा भेलाक बाद गुवाहाटी आ उत्तर गुवाहाटी के बीच यात्रा के समय कम भेला सँ दूरी मात्र 7 मिनट भ जायत। उत्तर प्रदेश विधानसभा में सीएम योगी के बयानक संबंध में जे सब शंकराचार्य नहीं भ सकैत अछि, एहि पर स्वामी अभिमुक्तेश्वरानंद प्रतिक्रिया देलनि। ओ कहलनि जे सनातन धर्म में शंकराचार्य ओ होइत अछि जे सनातन धर्म के लेल काज करैत अछि। सनातन धर्म के पहिल विशेषण सत्य अछि, जे सत्य बजैत अछि, माता गाय के रक्षा करैत अछि आ सनातन धर्म के रक्षा करैत अछि। लोकसभा में विपक्षी नेता आ कांग्रेस सांसद राहुल गांधी अमेरिका के संग भेल व्यापार समझौता के लऽ के केंद्र सरकार पर हमला कऽ रहल छथि। ओ लगातार टैरिफ के मुद्दा सेहो उठा रहल छथि। अपने के जनतब दऽ दी जे एक दिन पहिने राहुल गांधी किसान यूनियन के नेता सब सँ भेंट कयने छलाह। हुनक आरोप अछि जे एहि व्यापार समझौता सँ देशक कपड़ा उद्योग पूर्ण रूप सँ नष्ट भऽ जायत। संघीय अप्रवासन कानून आ व्यक्ति केर नागरिक स्वतंत्रता के कड़ा करे केर मामला में अमेरिकी सीनेट में गंभीर राजनीतिक बहस शुरू भ गेल अछि। ई मुद्दा खास क अमेरिका में रहे वाला व ओतऽ बसे केर प्रक्रिया में रहल अप्रवासी समुदाय केर बीच चिंताजनक अछि, जाहि में भारतीय वीजा धारक आ ग्रीन कार्ड लेल आवेदन करे वाला सेहो शामिल छथि। बांग्लादेशक अंतरिम सरकार केर मुख्य सलाहकार मोहम्मद यूनुस केर प्रेस सचिव शफीकुल आलम बतौलनि कि नवका सरकारक शपथ ग्रहण बहुत जल्दिए होयत। ओ दावा केलथि जे सोम दिन वा मंगल दिन सँ बेसी आगू नहि होयत। एकर मतलब अछि जे बांग्लादेश के एहि बात के भरोसा देबय केर चाही कि ओकरा अपन नव सरकार के लेल 3 दिन सँ बेसी इंतजार नहि करय पड़त। बिहार के औरंगाबाद जिला में एकटा भयावह घटना सामने आयल अछि। 5टा नाबालिग लड़की जहर के स्वाद परखे के लेल जहर के सेवन केलक, जाहि में 4 गोटे के मौत भ गेल। बचि गेल लोक में सँ एक गोटे पूरा कथा सुनौलनि आ तखन सत्य सोझां आयल। ई घटना पूरा जिला में चर्चा के विषय बनि गेल अछि आ पुलिस लड़की के बयान दर्ज क मामला के जांच क रहल अछि। स्वास्थ्य विभागक एगो दल बेनीपुर प्रखंड क्षेत्रक बलौन गामक ग्रामीण प्रैक्टिशनर मुद्रिका मोहन झा केर दवाई दुकान पर छापामारी क दुकान में उपलब्ध सब दवाई के जब्त क लेलनि आ ओहि में सँ एगो दवाई के सैंपलक तौर पर जांच के लेल पठेबाक बात कहल गेल। सुनल कहल जा रहल अछि जे स्थानीय लोक सँ भेटल शिकायत केर आलोक में जांच टीम बेलौन गाम पहुंच के छापामारी केलक। सहरसा नगर निगम केर मेयर बैन प्रिया शनि दिन नगर निगम कार्यालय में मीडिया प्रतिनिधि सब सँ बात केलनि। ओ बजलीह जे हम सब सोना छी, कांच नहि। आगि सँ जरा के परीक्षा भेला के कारण सत्य सदिखन जीतैत अछि। पिछला 4 दिन सँ किछु राजनीतिक प्रतिद्वंद्वी अपन स्वार्थी एजेंडा के आगू बढ़बैत हुनकर आ जननेता स्वर्गीय संजीव झा के छवि के कलंकित करबाक जैन बुझि के आ दुर्भावनापूर्ण प्रयास कऽ रहल छथि। दरभंगा नगर विधायक सह प्रदेश भाजपा अध्यक्ष संजय सरावगी के मां राधा देवी सरावगी के निधन पर विद्यापति सेवा संस्थान दिस सँ महासचिव डॉक्टर बैजनाथ चौधरी बैजू हुनक पार्थिव शरीर पर श्रद्धा सुमन अर्पित क श्रद्धांजलि देलनि। मौका पर ओ कहलनि जे नगर विधायक केर मां राधा देवी के निधन सँ संपूर्ण मिथिला शोक में डूबल अछि। बाबू चंद्रधारी सिंह के 45म पुण्यतिथि शनि दिन सीएम साइंस कॉलेज में मनाओल गेल। प्रधानाचार्य प्रोफेसर संजीव कुमार मिश्र के संग अन्य शिक्षक आ कर्मचारी महाविद्यालय परिसर में स्थापित बाबू चंद्रधारी सिंह जी के प्रतिमा पर माल्यार्पण क हुनका भाव भरल श्रद्धांजलि अर्पित केलनि। मौका पर प्रधानाचार्य हुनक व्यक्तित्व आ कृतित्व के चर्चा करैत बाबू चंद्रधारी सिंह के मिथिला के ओहि दिग्गज सब में सौ एक बतेलनि जे ब्रिटिश शासन काल में आ ओकर बादो मिथिला में भारतीय शैक्षिक परंपरा आ संस्कृति के स्थापना के लेल निरंतर प्रयास केलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।